कहलकै जरना नाना आबै लए, कहै छलै पाबनि छै, आब कोन पाबनि छियै नहि छियै, एहिठिना के रहि दै छै, अपन लए जेतै कते सुधार कऽ के लऽ जेतै। ए टेढ़ी वाली, कथी कहै छै? एलियै यै? हँ, नन लाबि देलहुँ जरना, जे हाथ से हम कह। इंतजार में बैसल छलहुँ, बैसू एतऽ। कथी लए के एलियै? जरना लाबि देलियै, कहलियै पाबनि छै कोन ना, तऽ कहलियै लाबि दै छी। अहाँके हम जरना कन छलहुँ आनि देलहुँ? कथी कहने रहियै? बैसू पहिने, कहै छी सब दिन ई तहिना के रहि गेलै कि कतबो एकरा पढ़बै छै ने, ओहिना के ओहिना रहि गेलै। कहू ने, कथी भेलै? हमरा काल्हि में पाबनि छै। तीज पाबनि छै, सब महिला गाम में करै छै, हम नहि करबै? हे, ई रंग बिरंग के दुनिया आयल छै, रंग बिरंग के पाबनि, हमरा ई नहि नीक लगैया। सब महिला करै छै अपन दुल्हा के खातिर। हम अपना जिन्दे छियै तऽ पाबनि करे के कोन जरूरी है? मौनी में 2-4 हजार टका सब नहा बकनारे रहि गेलियै, पाबनि करे के कोन एक जरूरी? एक टका खातिर तऽ हम तरसै छियै, खैनी दैया रम रम खेलना हम ओकरा ओते नहि बुझै छियै, बुझलियै? अहाँके आइ खैनी नहि रहैया, काल्हि अपना लग सामान नहि रहैया, कहियो रहैया हमर चिंता अहाँके? कोन एहन महीना छै जे पाबनि नहि आबैया? आ एकटा साल आटा मे पाब एके दब आबै छै। एकटा पाबनि छोड़िए देबै तऽ की हेतै? कोन पाबनि सालमे सब दूटा पाबनि आबै? छोड़ि देबै, मगर पति के पाबनि हम नहि छोड़बै। आ पतिए छोड़ि देतै तब केना करबै? छोड़ि दियौ अहाँ, मगर पाबनि हम करिते रहब। पाबनि के की सब लाबऽ पड़तै? की सब आनऽ शॉर्टकटे पड़तै? वाला बिल बनाउ, आ एते टाका बिल बनेबै, हम नहि जायब बाजार। ओते टाका नहि बनबै छै। जतऽ जाइ छियै काम करै लए, कतहु काम हमरा नहि भेटै छै। भेटबो करै छै तऽ जाइ छियै, आ ओ साइडे जेना बन्द भए जाइ छै, घुरि कऽ घर आबऽ पड़ै छै। आ घरमे वएह तऽ कहलहुँ, सुइ दूर के ककर मुँह देखल जाइ छै, से सब ने घुरि कऽ चलि आबै छै। एक सालमे कहू तऽ ई 10 कट्ठा खेत छै, बिक गेलै ने पाबनि पाछू। आ 5 कट्ठा खेत रहलै, की करियै? सब बेच दिया, धिया पुताके रोड पर सुता देबै? हम ओते नहि बुझै छी, हम पाबनि करब। एना सुन, कहै छी, अहाँ बाजार तऽ हमरा साड़ी लए लेब। साड़ी? सब सिंगार सामान लए लेब। कए टकामे होइ छै साड़ी? हमरा पैसा रहतै ओते तब। कए टकामे साड़ी होइ छै? हजार से कम मे साड़ी नहि होइ छै। यदि बढ़िया साड़ी लेबै तऽ 5000 टका पड़त। ओते पैसो रहतै नहि, राधाके नमन घी हेतै नहि ओहो नाचतै। से बढ़िया लेबै तऽ थाया कते पड़त अहाँके? कम वाला कहबे ने करै छै, आ बढ़िया दिसन कम वाला बढ़ले कहै चलि छी जाइ तऽ बीस छियै। हजार टका पड़त, जाउ लए कऽ आबू। 5000 पर से 10,000 के लिए 20,000 के कहलियै नहि सबसँ कहलियै। कम वाला कहू तऽ हम कमे वाला के देलहुँ। 20,000 टका पड़त, एकटा साड़ी लए लेब, बुझलियै? अहाँके सुरतो नहि रहैया कते चीज के। 150-200 टकामे नहि हेतै? ओहि डाली मे की देब थाय? कथी? अनार लए लेब। फल फूल जते हेतै, सेब लए लेब, अंगूर लए लेब, केरा लए लेब, बुझलियै? ई खाइए दुआरे पाबनि करै छै? रंग बिरंग के फल हम खाय? खाय दुआरे नहि करै छी। तब कथी कहै छी? पाबनि के लिए हमरा खातिर भरि दिना भुखले रहू, साड़ी पिन्हने छी, वही साड़ी पे हेतै पाबनि, तब बुझबै हमरा खातिर केलकै। ए भगवान, दुनिया साड़ी भरि पर नहि हेतै सब। लबका एकटा कोर कोसा लाबि देने रहियै ने, कोसा 2-2.5 मे देने रहियै लोक। हम कोनो केना के जेबै ओते गोरे के सामने मे हम कोसा साड़ी पिन्ह के जेबै? नहि यौ, हम अहाँके बेवकूफ बुझै छी केना? सौंसे टोलमे सब बेवकूफ हमरे बुझै छै। एकरा सब बुझना छै, एकरा साले साल खेत बेचै छै, सालमे 10-10 कट्ठा बेचै छै, तऽ हम बेवकूफ नहि छियै, अपना काबिल करनी से छियै। बेचऽ पड़ै था यौ। सब ने दारू पी के आबै छै, अपन खेत बेचै छै, पैसा ककरा दै छै? हमरा साड़ी कीन दै छै, सिंगार मेकअप कीन दै पाबनि छै? मे जाइ छै पाबनि मे, आइ छठि, काल्हि कहियो सुकराती, नहि किनने छै परसू पाबनिमे। चौरचन, फल्लाँ चिल्लाँ। आब ई जोहो नहि पाबनि होइ छलै, ओहो चालू कए देलकै। कहियो ने पाबनि के सामान अहाँ खेत की की सब लाबि देब से कहि दिअ हमरा, आब दिमाग उड़ल जाइए। फल फूल के सामान आनि देब। फल फूल लाबि देब? सब कुछ, जते फल फूल के नाम कहलू ने, सब फल फूल आनि देब, बुझलियै? अगरबत्ती देबा लए लेब, सलाई लए लेब, ओहिमे धागा होइ छै से लए लेब। कए टकामे सलाइ दै छै? 3 टका मे दै छै, बेसी मे नहि दै छै। 3 टका कहबै तब ने, 2 टका मे मन नहि 1 टका मे कहिया लेतै। हमरा अंगनामे पैर राखी एको दे। जखनी आबै छियै पा ई पाबनि कतऽसँ आयल छै आ नहि आयल छै खाय एक बेसी नहि बाजू, से कहि दै छियै। हमे जे कहलू एतबा सुन। जोड़ै छियै अंदाजी 25-30 हजार रुपया लग धब के हे, ओते पैसा अहाँ नहि। ओते जोड़लियै, हम जोड़लियै सब सामान के 5000 टका पड़लै। कोन पाँचे हिसाब हजार करै छै? छै। कोन कैंपस में पढ़ेने छल? स्कूल जाइ छलियै, थान गाछ पर बैठ रहै छलियै, स्कूल जाइ स्कूल छलियै। जाय बखत में घुचा घुचा खेलै छलियै, हिसाब करे बखत में 15,000 तक हे, पहुँच बड खर्चा गेलै। छै ई पाबनि, छोड़ि दियौ, नहि लोन करू, बुझलियै? नहि, जाउ जाउ, सामान लए कऽ आबू। एहिठिना भेटतै ये शान्ति हटिया पर? जतऽ भेटतै ततऽ से लए कऽ आबू। हमे व्रत नहि तोड़बै। कोनो से आबै छै तऽ फेरते रहै छै फेर। जाउ जल्दी। एहि शान्ति जाबऽ सामान लए कऽ नहि एबै जे ने भेटतै से हम लए लै छियै आ नहि भेटतै तऽ हम की करबै, हम चलि आयब ओहिना। हमरा ओहिना नहि आयब, जाबऽ सामान लए कऽ नहि एबै तब अंगना मे पारि नहि देबै, से होश कए लियौ। आ प्यार नहि तऽ अहें रहबै घर मे कि हमही रहबै? प्यार नहि देबै तऽ फेर पाबनि केना के हैत? कहै छै घर वाला लए नहि पाबनि करै छै। सामान लए कऽ एबै तब ने पाबनि हेतै। एहन जल्दी झेलिया जल्दी जानी लए कऽ जाय आबू। एहन झेलिया जानी जाय तऽ हम नहि देखने रही।